नमस्कार, हम छी ललित नारायण झा और अपने लोगन के एखन स्वागत कर रहल छी सिंगियौन पंचायतसँ। दरअसल हमरा सब एखन नकटी में छी और नकटी के ई पुवाई टोल जे छै से कहल जाइत छै। सबसँ बड़का बात छै जे पंचायती राज व्यवस्था में हालांकि विधानसभा वा लोकसभा में एहन तरहक परिसीमन जे छै से तऽ बुझनामे जाइत छै या बुझबामे अबैत छै, मुदा जखन पंचायती राज व्यवस्थाके जे परिसीमन छै, परिसीमनके देखैत छियै तऽ मतलब दिमाग खराब भऽ जाइ छै। कतऽ सिंगियौन, कतऽ नकटी, और नकटीमे जे छै से ई नकटीके सबसँ मतलब पूब अर्थात जे कोयलकसँ सटल ई जगह एहिठामसँ भऽ जाइत छै। मुदा जे से ई नकटी मे एखन हमरा सब छी और किछु एहिठुनका स्थानीय लोकसब छथि और हिनका सबसँ जे छै से बातचीत करबनि जे की केना 5 सालके जे और एहिठाम की केना चीज जमीन पर एलैए। तऽ कहियो मुखिया जी में आइ नकटीमे हमसब छी। की अपने की नाम भेलै? जोगी यादव। जोगी यादव। तऽ यादव जी, 5 साल में की सब काज भेलै एहिठाम मुखिया जी के दिससँ? मुखिया जी कोनो विकास के नहि, एकटा भोला लाइट कहलक से देलक और कोनो नहि हमरा सबके काज केलक कहियो। तऽ कहिया अहाँ बैसू, एहिठाम बैसू बैसू, अहूँके बारी औतै, आरामसँ बैसियौ बैसियौ। तऽ ई लाइट तऽ हमरा लगैए जे हाले ही लागल हेतै। हालेमे ई अहाँके छठि लगौलक 2 महीनामे लगौलक और दोसर हमरा सबके कोनो विकास नहि केलक। नहि। मुखिया एम्हर अबै छथि घुमैत फिरैत? अबै छथि, कहियो काल अबै छथि, चौक पर बैठला अपन चलि गेला ओतहिसँ। अहाँके की नाम अछि? सिंहेश्वर यादव। सिंहेश्वर यादव। तऽ हमरा लगैए जे ई पूरा की यादवेके बस्ती जे छै खतबे अछि। अच्छा, जी। कतेक घर यादव हेबै एहिठाम और कतेक घर खतबे? करीब करीब दुनू बराबरे छी। अच्छा, हाँ हाँ हाँ। तऽ दरअसल जे छै से अहाँ सब तऽ मतलब बी सी में बैकवर्ड कास्टमे जे छै ओ बी सी मे अहाँ सब अबै छियै आ अहाँ सब ई बी सी मे अबै छियै। खतबे तऽ ई बी सी मे अबै छथिन ने, अहाँ सब चौपाल छियै तऽ अहाँ सब ई बी सी मे अबै छियै। तऽ की मतलब कोनो तरहक सुविधा भेटलैए 5 सालमे? कुछ कोनो सुविधा नहि हमरा सबके भेटल है, कोनो सुविधा नहि। दर्शन देबिते नहि छै, चमचा छै ओतहिसँ चौके पर से पेड़ा तेड़ा खुआ कऽ ओतहिसँ घुरा कऽ लऽ कऽ चलि जाइत रहै छै। पब्लिकके की देखौती, कहियो नहि एलै घुरि कऽ, कहियो। अहाँके की नाम भेलै? हमर चरित्र चौपाल है। यादव टोलमे पोल सब पोल पर लागल छै लाइट आ हमरा सबके कते कते देखै छियै बान्हि देने है, लगबैत लगबैत करीब जहन उमर जहाँ लगा देलियै अहाँ तऽ हमरा एक दिन कहलथि कि देखियौ घरमे आश्रम बड़ छै, मगर कोनो कोनो खुश होइ छै, कोनो कोनो दिक्कत रहै छै। तऽ हम कहलियै सर अहाँके 2टा लड़काके जिम्मा छै तऽ एकटाके दूध देबै पीबै लेल आ एकटाके जे पानियो नहि पिएबै तऽ दुख तकलीफ तऽ रहबे करत। दुनूके पानि देबै तऽ पानिए दियौ, नहि दुनूके दूध देबै तऽ दुनूके दूध पिया दियौ। यादव टोल जे अहाँ कहलियै जे ओ मतलब केथाही वाला दिस जे यादव सब छथि एहिठामसँ उम्हर सएह ने? अच्छा, सब पोल पर दिससँ लागल छै। कते कते हाँ दूजा भाव, दूजा भाव साफ कऽ देने, सहीटा दूजा भाव केने एम्हर। ओ तऽ चमचा तऽ केओ अपने समाजमे से हेथिन ने यौ? समाजे लोक छियै, समाजे लोक छियै। चमचा छै रखने, सब रखने छै चमचा एकटा कऽ। ओ चमचा जे जे कहलकै से से खेलकै मुखिया। गोसाई अपने की नाम भेलै? सूरज यादव। सूरज यादव। तऽ सूरज बाबू, ई जे लॉकडाउन भेल छलैए तऽ ताहिमे जे अन्न तन्न भेटै छलै सरकारके, केंद्र सरकारके दिससँ, तऽ से की मुखिया से सब बँटलनि? मुखिया नहि बाँटलक, डीलर बाँटलक। हाँ हाँ। अच्छा, तऽ राशन ताशन भेटै छै एम्हर? के छथि डीलर, के छथि? अरुण यादव। अरुण यादव। हाँ। तऽ एक गोटा पर कए किलो के भेटै छै? 5 किलो। 5 किलो। अहाँ घरसँ कए गोटा लाभार्थी छियै? कए गोटाके नाम छै कार्ड पर अहाँ घरमे? 7 गोटा। 7 गोटा। तऽ कते भेटै छै महीनामे अन्न? आब जोड़ि लियौ, हमरा तऽ नहि जोड़ल। 35 किलो पूरा भेटै छै कि ओहिमे जे छै से कम बेसी होइ छै? ओहि ओ जोखमे घटी करैत होइ से करैत होइ, मुदा ओजन तऽ दै छै। मतलब यादव जी के सेहो यादव जी टाल मारि लै छथिन? अच्छा, कंप्यूटरे कम। 22 किलो देने छलै आ 19। हाँ, कोनो विकास नहि भेलै, सब खाइए पर छै लागल, बुझलियै। अहाँके नाम की भेल? जग्गू यादव। हाँ। यादव जी कनि आगाँ आउ, कनि एम्हर करते आगाँ आउ, एम्हर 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 आगाँ आउ। तऽ मतलब कहै सुनऽमे अबैए जे यादव जीमे तऽ बड़ा एकता रहै छनि, तऽ यादव जीके यादव जी केना टाल मारि लै छथिन? कम रहै छै तऽ ओ दै छै जे 22 किलो देने छलै 19 किलो भेलैए, 14 किलो गहूँम देने छलै 12 किलो भेलैए। तऽ कोनो विकास नहि। नकटी छोटका माछ छियै, कोनो विकास नहि करै छै। दुआरके बस्ती छै, कोनो विकास नहि। नकटी के जे यादव गुआर सब छै से तऽ समृद्ध सब छै, पहुँच वाला लोक सब छै, तऽ तखन फेर एहन के मुरुख छै सरकार, मुरुख पढ़ल लिखल रहै तखन ने विकास करे। जे जे 2-4 गोरा छै तकरा बोरा बोरे दऽ देलकै, ओ ओकरे सब पार्टी लऽ लेलकै। तऽ एकटा चीज कहू चौपाल जी, जे एम्हर जे आवास योजना, मतलब प्रधानमंत्री आवास, पहिले इंदिरा आवास आब प्रधानमंत्री आवास छलै, तऽ की एहिमे घूसो पेंच सब चलै छै? हमरा सबके पहिले भेट गेलै, बुझलियै, 25,000 वाला। हमरा सबके घूस पेंच नहि लागल, झूठ केलक नहि लागल। तखन के छलाह मुखिया ओहि टाइममे? प्रद्युमन झा छलाह, नहि लागल हमरा सबके, झूठ नहि। एखन एखन की केना चलि रहल छै? 10,000 लै छै, 10,000 लै छै। हँ, एहि मियाँ जी छथि, ओ सब कमीशन लेलक से पूरा 10,000 टका पूरा में लेल जाइ छै कि हर बेर में? पूरा नहि, एक बेर लऽ तकर बाद 3 किस्त भेटै छै। तीनू किस्त में? नहि नहि नहि, एके किस्त में। हँ अच्छा। हाँ यादव जी, कनि एम्हर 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 किछु कहै छलियै अहाँ, की की नाम भेल अहाँके? जलाल चौपाल। अच्छा, चौपाल छी अहाँ, चौपाल जी। हाँ, की की कतऽसँ की खींच लेलक? वएह से अथी भेटल ने घर, इंदिरा आवास, ताहिमे हमरा रामपट्टीके भेजलक ब्लॉकके अथीमे। अच्छा। बैंकमे ओहि पाइ निकलल, 1,000 रुपैआ घीर लऽ लेलक। कतेमे सँ? ओ 25 के 30 के भेटै छलै पहिने, ताहिमे सँ। ताहिमे सँ। अच्छा। आ वृद्धा पेंशन भेटैया? जी। कतेक भेटैया? 400 के। 400। ओ तऽ अकाउंटमे खातामे आबि जाइत हेतै डायरेक्ट, तऽ ओहिमे सँ तऽ नहि ने किनको लगैया, मतलब सब गोटाके भेटैया वृद्धा पेंशन ने, तऽ ओहिमे सँ किनको नहि लग। देखियौ, ई जे छै से एकटा जखन जनधन खाता प्रधानमंत्री नरेंद्र मोदीके द्वारा खोलल जा रहल छलनि, तऽ सब गोटाके जनधने वाला हैत ने? ककरो ककरो अछि, सब हमसब नहि खोलौने छी। हाँ, तऽ ई जे एकटा कॉन्सेप्ट छलैया जनधन अकाउंटके, या जिनका लग पहिलेसँ छलनि हेँ ओ सब अपना अकाउंटमे मंगवा लेलथि, तऽ ओहिसँ कमसँ कम जे एकटा चीज छै जे निःशुल्क स्तर पर 400 के भेटै छै वृद्धा पेंशन नहि अपना सब एहिठाम, तऽ 400 टकामे जे कमीशन लेल जाइ छलै, 400 टकामे कतहु 200 कमीशन लऽ लेल जाइ छलै, कतहु 100 लेल जाइ छलै, तऽ ओ जे छै से कमसँ कम आब अहाँके हिनका सबके सीधा हिनका लोकनिक अकाउंटमे जे छै से अबै छनि, आ ओहिमे सँ नहि लऽ सकै छथि। तऽ एहिसँ प्रसन्न छियै जे प्रधानमंत्रीके जे योजना छलै जे सबके अकाउंटमे डायरेक्ट चलि जेतै, एहिसँ खुश छियै? पसन्द करै छियनि हमसब, खूब पसन्द करै छियनि, खूब चाहै छियनि। सबके खूब पसन्द छै प्रधानमंत्री पर, बड्ड पसन्द छियै हमरा। मतलब एहिठाम दुनू दुनू सब गोटा छी, यादवो जी छी, चौपालो जी छी। नल जल योजना जे छै एकरा केना देख रहल छी? पानि तानि अबै छै एहिमे? बेकार छै सर, सबटा खा गेलै, बुझलियै। एहि देखियौ ने, 10 इंची जोड़ै छलै, 1 इंची भुसभुसबा ईटा देने छै आ झप्पासँ झाँपि देने छै, बेकार छै। एहि गाँवमे एकदम छै जल नल बेकार, बुझलियै, ओ चलैवला नहि छै। कोनोमे अबै छै, कोनोमे नहि अबै छै। फोटो कयल जाउ ने, हैया सामनेमे फोटो कयल जाउ, कोनो किछु फायदा नहि। अच्छा, तऽ मतलब ई पानि तानि खसै छै कखनो? मतलब दिनमे कए बेर अबै छै? 2 बेर। हाँ, साँझ भिनसर अबै छै। से कतेक दिनसँ आबि रहल छै? आइ 8-15 दिन सब। हाँ, 10 दिन हजुर भेलो नहि हेतै। 10 दिन नहि भेलै। तऽ ई पानि पीबै जोग रहै छै? पीलहुँ हन नहि सरकार, गन्दा नहि कटै छथिन। किछु होइ छै तऽ ओ बेकार पानि अबै छै। पानि तहन तऽ रस्ता पर सेहो बहैत हेतै। बहै छै तऽ बहै छै। हँ, कोनो फायदा नहि एहिसँ, कोइ फायदा नहि एहिसँ। नल सरकार एकटा नाली बना दैतै सरकारके पाइसँ, पानियो खसैके अथी, कोनो फायदा एहि जल नलसँ नहि। बरसातमे भरि ठौर पानि लागि जाइए, तऽ अहाँके मोटरसाइकिल डूबि जाइए। पाइप जाल छै आ पोखरिमे खसौने छै, गुआ चन्दा दऽ कऽ पाइप देने छी। आब एहि भाग खसलै, हँ एहि भाग खसलै, एहि भाग खसलै, पश्चिम ओहू भाग भरि छल डाँग पानि लै छै। हमारे बजै छै सर, बुझलियै, एतेक अपने देशसँ खरीद कऽ एलै बमा, तब ओहिमे देने छै। तऽ कुल मिला कऽ जे छै से एक तऽ सबसँ पहिले परसीमनके मारि छै जे कतऽसँ कतऽ जे जगहके दऽ देल जाइ छै। तकरा बाद हमरा लगैए जे पंचायती राज व्यवस्थामे जे काज हेबाक चाही ओ सबसँ नीक काज हेबाक चाही, एहि दुआरे जे एक समाज के अन्दरके चीज छै। एहिमे व्यक्तिगत रूपसँ जे छै से हम सब गोटाके जनैत छियनि जे अमुक व्यक्ति जे छै से हिनकर की स्थिति छनि, हुनकर की स्थिति छनि। तऽ ओहिमे जनप्रतिनिधि सबके ई करबाक चाही जे एकटा चिन्हित कऽ कऽ चारि अगर 5 सालके कार्यकाल छै तऽ ओहिमे साले साले किछु गोटाके चिन्हित करबाक चाही आओर ओहिके हिसाबसँ ओ जे छै से लाभार्थीके संख्या बना कऽ हुनका सब तक लाभ पहुँचेबाक चाही। मुदा होइ की छै जे जाहि स्तर पर सबसँ बेसी काजके जरूरत छै ओहिठाम जे छै से की चीज निकलि कऽ अबै छै। अपने कहलनि हेँ जे डीलर यादव छथि, मुदा एकटा यादव अगर केओ गोटा ओहिमेसँ अन्न लै लए जाइ छै तऽ ओहोमे सब काटि लेल जाइ छै। तऽ हमरा लगैए जे सिस्टम एतेक घुसखोर बना देल गेल छै जे ओहि सिस्टममे जे केओ गोटा बैसतै से बैसैत देरी हमरा लगैए जे उएह ओकर सबके एकटा एहन तरहक प्रवृत्ति छै जे ओहो उएह काज करऽ लगतै। तऽ एहि चीजसँ कनेक जे छै से निजात लेबाक चाही, एहिसँ कनेक छुटकारा भेटबाक चाही पंचायतके। आओर खास कऽ जे जे अधिकारी सब छै, चाहे बी डी ओ, सी ओ या ऊपर तकके जे लोक सब छै, तऽ हुनका सबके बेर बेर जे छै से एहि चीजके मॉनिटरिंग करबाक चाही। आओर मॉनिटरिंग कऽ कऽ जे छै से तखन जे आम आदमीके सुविधा छै, अगर केओ गोटा वंचित छथि या सुविधा नहि भेट रहल छै तऽ ताहिपर सेहो जे छै से किछु कार्रवाइ समय दर समय कयल जाय। कारण मुखियाके अगर बात करी तऽ मधुबनी एकटा एहन जिला छै जे पिछला किछु दिनसँ अपने सब रिपोर्टमे देखने हेबै जे बहुत रास जगहके मुखियाके या मुखिया पर गबनके आरोप लगलै, ताहिमे मधुबनी सबसँ अग्रणी छै पूरा बिहारमे। तऽ एहन एहन तरहक जे चीज छै ई कतहुसँ जे छै से पंचायती राज व्यवस्थामे उचित नहि छै। आओर समाजके सेहो चाही जे ओहन व्यक्तिके चुनथि जे साफ सुथरा छविके होथि या जे नीक ईमानदार दुःख सुखमे जे छै से काज कऽ सकै। मुदा भऽ की जाइ छै जे पंचायतो के जे इलेक्शन छै वएह एकटा अलग तरहक इलेक्शन भऽ जाइ छै आओर तकरे ई परिणाम छै जे सबगोटा देखिए रहल छी आ बार बार जे रिपोर्टमे जे उपेक्षा आबि रहल छै ई ओकरे नतीजा छै। सहयोगी सरोज मिश्र, राजीव चौधरी और स्नेहा झा के संग ललित नारायण झा, मिथिला मिरर, नकटी।